करीबन ई पागलखाना चलबैत चलबैत हमरा 19-20 साल लगभग भऽ गेल। लेकिन डॉक्टर साहब, हमरा बड़ा अजीब लागि रहल है, अहाँ एते जल्दी पता कोना लगा लै छी कि ई आदमी पागल है या नॉर्मल है? बात एना है, अगर आदमी नॉर्मल रहल ने तऽ पहिले ओकरा हम ई पूछै छियै, भाई तू गाड़ी हाँकि रहल छी, गाड़ी मोटरसाइकिल, अचानक तोरा अगाड़ीमे एगो कुत्ता चलि गेल और एक साइड तोर माय चलि गेल, आब तू हमरा ई कह, पहिले केकरा मारबी? ई तऽ एकदम साधारण बात है डॉक्टर साहब, वो तो डायरेक्ट जैसे कुत्ते के ठोकते ना, मायतार के केना ठोक देते? तो वो कोई भी सिंपल लॉजिक है ना। जी ना, तो अगर वो नॉर्मल आदमी है तो पहले गाड़ी के ब्रेक मारते। फेकू चान, फेकू चान, पत्रकार के बेड नंबर 3 पर ला जाओ। है डॉक्टर साहब, है, हम पागल नहीं छी। ना, ना।